10 ओवरके मैच हेतै आओर ई टेनिस बॉलसँ मैच हेतै। ई मैच जे छै से फाइनल जहिया हेतै ओहि दिन नाइट मैच हेतै आओर नाइट मैच ई चीज जे छै से ग्रामीण इलाकामे बहुत कम मिलै छै देखैके लेल। बॉलिंग करबै कि बैटिंग करबै? तऽ अपने सब अगर एहि मैचमे भाग लेबऽ चाहै छी तऽ नगद इनाम राखल गेल छै 15,000 रुपैआ। ऑक्सी बनाम गुणाकरपुर के बीच। नमस्कार, प्रणाम अपने सबके। अपने सब देख रहल छियै ई दुर्गा क्रिकेट क्लब गुणाकरपुर के द्वारा ई शानदार आगाज कयल जा रहल छै मैच के। एहिठाम जे छै से मात्र 10-10 ओवर के मैच खेलल जेतै, जकर जे छै से किछु देर के बाद जे छै से एतऽ टॉस हेतै आ टॉस भेला के बाद 10 ओवर के मैच हेतै आओर ई टेनिस बॉल से मैच हेतै आओर ई मैच जे छै से लीग मैच तक 10 ओवर के रहतै आ जखन जे फाइनल मैच हेतै तऽ ई 15 ओवर के भऽ जेतै आ 15 ओवर के भेला के बाद जे छै से एकर शानदार आओर सुन्दर सन आगाज ई रहतै कि ई मैच जे छै से फाइनल जहिया हेतै ओहि दिन नाइट मैच हेतै आओर नाइट मैच ई चीज जे छै से ग्रामीण इलाकामे बहुत कम मिलै छै देखैके लेल। चलू सबसँ पहिले जे छै से अहाँ सबके टॉस देखबै छी कि एहिठाम टॉस हेतै आ के टॉस जीत कऽ बल्लेबाजी करतै आओर बल्ले फील्डिंग करतै। ऊपर में बजतै नीचे में। तऽ देख सकै छियै अखन जे छै से गुणाकरपुर टॉस जीत कऽ पहिले बल्लेबाजी करतै या बॉलिंग करतै एहि चीजके। चलू हम कप्तानसँ जे छै से बात करै छी। अपनेके नाम की भेलै? कृष्ण कुमार भगत। आ ई पहला मैच छियै, पहला मैच में टॉस जीतलियै हन, कते खुशी भऽ रहल अछि? बहुत ज्यादा। तऽ बॉलिंग करबै कि बैटिंग करबै? से टीम के एक बेर राय लए कऽ हम कहबै। निर्णय भेला बाद की अपने ऑक्सी टीम से खेलै छियै ने? हाँ। ऑक्सी टीम में ई अखन जे छै से टॉस हारि गेला हन आ टॉस हारला बाद जे छै से की फिर सोचै छियै, बॉलिंग करबै कि बैटिंग करबै? बॉलिंग। बॉलिंग, पहिले बॉलिंग करबै अगर बॉलिंग मिलतै तऽ। की देख सकै छियै ऑक्सी जे छै से मन बनेने छै कि पहिले से हमरा बॉलिंग करबाक अछि नहि कि बैटिंग करबाक अछि और गुणाकरपुर के टीम अखन सोचि नहि पौले हन कि बॉलिंग करब या बैटिंग करब। पूरा टीम के निर्णय लेला बाद पूरा जे छै से सोचतै और जे छै से मैच के आगाज हेतै। अपने सब अगर एहि मैच में भाग लेबऽ चाहै छी तऽ गुणाकरपुर के केनो भी मेंबर से या हमरा वीडियो के माध्यम से कमेंट कऽ के अपने जानकारी लऽ सकै छी और एहि मैच में भाग लऽ सकै छी और मैच के जे फाइनल मुकाबला हेतै ओहिमे जे छै से नगद इनाम राखल गेल छै 15,000 रुपैआ और उप विजेता के लेल 11,000 रुपैआ और एगो चमकैत ट्रॉफी जरूरे भेटत अपने सबके। तऽ एहि चीजके मिस नहि करब और अगर अहाँ दर्शक छी तऽ जरूरे एहि मैचमे आबी और एहि मैचमे जे छै से भाग ली और एहि मैचके रोमांस करी, एहि मैचके एंटरटेनमेंटमे बदलि दी। अहाँ सब अपने सहयोग करबै तऽ ई मुकाबला अहिना साल ओ साल होइत रहतै और एहि सुन्दर सन आगाजके देखनाइ नहि भूलब। खिलाड़ी लऽ कऽ मैदान में पहुंची और ओते ऑक्सी के कैप्टन से अनुरोध करबनि हम जे अपने जे सलामी बल्लेबाज है छै, प्रारंभिक बल्लेबाज है छै, ओकरा अहाँ तैनात रखी, तैयार कऽ के रखी और जे एहि मैच के शुरुआत बहुत जल्द भऽ रहल अछि 5 मिनट के अंदर, ताहि दुआरे जते दर्शक एम्हर ओम्हर घुमै छी अपने सबसँ आग्रह निवेदन जे अपने सब अपन अपन स्थान सुनिश्चित कऽ लिअ। जते भी हमर छोट छोट बौआ सब घुमै छी हुनका सबसँ आग्रह निवेदन जे अपने सब अपन अपन स्थान सुनिश्चित कऽ लिअ और जे कार्यकर्ता छियै हुनका सबसँ आग्रह जे अपने सब चारू साइड फैल जाए ताकि गेंद जे सीमा रेखा के बाहर जेतै तऽ खिलाड़ी के नहि आनऽ पड़तै, अपने सब फील्ड में गेंद पहुंचा देबै। धन्यवाद। वो है ऑक्सी बनाम गुणाकरपुर के बीच, जो कि गुणाकरपुर ने टॉस जीतकर पहले क्षेत्र रक्षण करने का फैसला किया है और वहीं ऑक्सी का टीम का जो है पहले बल्लेबाजी है। तो गुणाकरपुर के कैप्टन से मैं आग्रह करूंगा कि जितना जल्दी हो क्षेत्र रक्षक सजाने का कष्ट करें और साथ में ऑक्सी का टीम के कैप्टन से मैं आग्रह करूंगा कि अपना सलामी बल्लेबाज तैयार रखें। और देर से आए हुए दर्शकों को मैं बता दूं कि दुर्गा क्रिकेट क्लब गुणाकरपुर, जो कि आज पहला लिंग मुकाबला खेला जाएगा। और दर्शक से आग्रह, अगर हमारे आवाज को जहां कहीं भी सुनते हो, अपने सबसे निवेदन कि दुर्गा क्रिकेट क्लब मैदान पर आकर हम सब फेर अगिला वीडियो में, तब तक के लेल नमस्कार।